ग्रामवासी ध्यान देव जे अहाँ सब समक्ष मिथिला सेना टीम झंझारपुर आइ उपस्थित, पुनः आइ उपस्थित छथि। आ ध्यान हैत जे मिथिला सेना टीम हर समस्या में एहि समाज के संग रहलैया और हर समस्या में एहि समाज के संग काज केलकैया। तें अहाँ सबसँ आग्रह जे इएह एकटा विषय के लऽ कऽ हमसब आयल छी, अहाँ सब ओकरा सुनी और अपन अपन ओहिपर जे छै से विचार दी। आइ लोहना उत्तरी पंचायत में समाज के जे सरकारी नेता सब द्वारा भ्रष्टाचार भऽ रहल अछि, ओकर खिलाफ मिथिला सेना टीम मैदान में उतरि चुकल अछि। और मिथिला सेना टीम के आइ आग्रह अछि जे किछु विषय अहाँ सब सुनी। अहाँके पंचायत में आइ ई व्यवस्था भऽ गेल अछि जे कोइ गरीब के इंदिरा आवास या प्रधानमंत्री आवास योजना के लेल अगर इंदिरा आवास या प्रधानमंत्री आवास योजना के लेल 5 से 10 हजार रुपया नहीं दै छथिन तऽ हुनकर जे छै से नाम काटि देल जा रहल अछि। एवं शिक्षा, स्वास्थ्य और रोजगार के अहाँके पंचायत में की व्यवस्था अछि से अहाँ सब जनै छियै। तैं हम सब मिथिला सेना टीम माननीय जिला पार्षद अध्यक्ष बिंदु गुलाब यादव जी के लोहना उत्तरी पंचायत में आमंत्रित केलियन है। काल्हि समय 12 बजे लोहना दुर्गा स्थान में ओ आबि रहल छथि। अहाँ सबसँ आग्रह अछि जे अधिक से अधिक संख्या में आबि कऽ, बेसी से बेसी संख्या में आबि कऽ अपन समस्या के लेल आवाज उठाबी। अहाँ सबके आवाज उठेलासँ यह समाज में अपितु आसपास के औरो पंचायत के जे माहौल छै से अहाँके बदलतै। माननीय जिला पार्षद अध्यक्ष बिंदु गुलाब यादव जी काल्हिखन लोहना दुर्गा स्थान में 12 बजे उपस्थित रहता। जिनका जे भी प्रकारक कोनो समस्या है, चाहे इंदिरा आवास संबंधित समस्या, चाहे नल जल संबंधित समस्या, चाहे चाहे अन्य प्रकारक कोनो भी समस्या जे है, ओकरा लऽ कऽ अहाँ सब जे छै से काल्हिखन आबि सकै छी। आ आशा नहि अपितु पूर्ण विश्वास के संग कहब जे अहाँ सबके आवाज सुनल जायत। आ ई परिस्थिति पंचायत में बनि चुकल अछि जे गरीब के नाम अगर इंदिरा आवास में अबै छै तऽ ओकर नाम काटि देल जाइ छै और कोठा वाला सरकारी नौकरी वाला सबके ओ आवास योजना भ्रष्टाचार के तहत भेटैया। तहिए के खिलाफ मिथिला सेना टीम अहाँके मैदान में उतरि चुकल छथि और बहुत कार्रवाई के बाद आब हमसब माननीय जिला पार्षद अध्यक्ष बिंदु गुलाब यादव जी के लोहना उत्तर पंचायत में आमंत्रित केलियनि हैं। तें अहाँ सबसँ आग्रह जे अपन समस्त समस्या